गोर लागै छी पंडित जी। आयुष्मान भव। पंडित जी पंडोल के चूड़ा दही टोल के एगो दही खट्टा पंडित जी ने घर कट्टा। भारी उकट्टी बच्चा छै। पंडित जी यो कन्नी जनो छै, फटाफट गठिया दियो ना। ई कनबी जनो छै? कै बाबू छहक? लागै छै पूरा गाँव के जनो आनि लेलक हन। ठीक छै, जा हम गठिया दै छियै, जा। कहू ने एते रास जनो केना गठिएबै? पंडित जी एगो नीक दिन ताकि दियौ। कोन मुँहे? खूब मुँहे सँ। यौ पंडित जी अहाँके पतरा नहि यऽ? डिजिटल जमाना छै, अहाँके नहि बुझल यऽ? सबटा पोथी पतरा हमरा इएह मोबाइल मे छै। आ हे दिन ताकब तऽ 501 रुपया लागत। पहिले तऽ अहाँ दिन ताकू तहन रुपया लेब। ठीक छै, हम नीक दिन ताकि दै छी। लिअ कुश पंडित जी, आओर कोनो सामान अरियेबाक छै? अयो चंगेरा मे अहाँके एखन दूबि यऽ? नहि। महाराज, नहि तऽ अहाँ किछु नहि ओरियेने छी। 5टा तुलसियो पात चाही, बेलपत्र और अक्षत यऽ? नहि। तहन ओरियेने की छी अहाँ? फेर दोसरो अंगना जायके छै ने यौ। सब भऽ जेतै पंडित जी। जल्दी जाउ कनि ओरियाउ। ओम धूप दीप तांबूल यथाभाग नैवेद्यान। अहाँ तऽ 3 बेर ई मंत्र पढ़ू। हेलो, हाँ जजमान, अयो अहाँ पूजा के पूरा सामान ओरिया के राखू, हम 10 से 15 मिनट में अहाँ लग आबि गेलहुँ। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, पढ़ू पढ़ू जल्दी पढ़ू, हमरा दोसरो अंगना जायके छै। पंडित जी यौ है लियौ अपन दक्षिणा, पप्पा जी देलखिन हन। 501 रुपया देलखिन अहाँके पप्पा जी। अपने कतऽ छथिन? पप्पा जी अखन कोनो काज करै छथिन। जाउ पप्पा के पहिले पठाओ के जाउ, 501 रुपया से बात नहीं बनत। कहू ना पंडित जी यौ। की हो जजमान? भोजन नहीं करबै? ई भोजन करे के समय नहीं है हमरा लग। ठीक छै, जे भी छै झोरा लिए बुआ, आ लिए बुआ, और अहाँ कनि पैक कऽ दियौ। ठीक छै।